प्रणाम, हम छी अहाँ सबके अपन विपिन झा। अहाँ सब देख रहल छी द मैथिल्स के प्रस्तुति गप सरक्का। और द मैथिल्स जे पहिल चाट शो है, बिल्कुल सही अहाँ सब सुनि रहल छी, chat show, not a chat show, chat show है। और एहि संदर्भ में जे हमर सबके आजुक पाहुन छथि, हुनका बारे में जते कहब शायद कम है हमरा नज़र में, कियाकि ओ पी एच डी के साथ साथ एम फिल छथि, एंथ्रोपोलॉजी के सेहो बहुत पैघ ओ स्टूडेंट छलथि, बहुत पैघ रिसर्चर छथि। हुनकर स्टूडेंट सब जे छै से देशो नहि विदेशो में नाम कऽ रहल छथि और अपन ओ रिसर्च के लऽ कऽ एनी टाइम चर्चा के विषय में बनल रहल छथि। हम बहुत छोट परिचय देलहुँ हेँ, सीधा हुनका सास के मिलवाबै छी। हम की मिलवाब, नहि नाम कहब। यौ कैमरा वाला भाई, कनि कैमरा घुमबियौ ने हुनका तरफ। प्रणाम भैया, अहाँके बहुत बहुत धन्यवाद जे समय देलियै हमरा सबके लेल। और अहाँ सब तऽ सब चिन्हे गेलै हन, डॉक्टर कैलाश कुमार मिश्र, बहुत पैघ एकटा नाम मिथिला मैथिलीसँ बाहरो आओर अन्दरो। तऽ भैया, हमसब शो शुरू करैसँ पहिले एक चीज कहि दी जे किछु गलत कही तऽ छोट बच्चा समझि कऽ माफ कऽ देब। और अहाँके बिना विलम्ब केने हम अहाँके एकटा टटका क्वेश्चन, नेनपनसँ, जे नेनपनमे जे छै से अहाँके कोनो एहन नाम जाहिसँ अहाँ खोझाइत रहियै? एना अहाँ गोर खूब छियै ने देखैमे, गोर हमहूँ छियै। हमर एकटा भौजी छलियै, तऽ भौजी छलियै तऽ हमरा ओ तमसा कऽ, मने प्यारसँ ओ हमरा गोरका बौआ कहै छलियै। तऽ गोरका बौआ कहै छलियै तऽ लोकके बड़ा खराब लगै, कारण जे हम कारी रही तऽ हमरा गोरका बौआ कहै छलियै। तऽ हमर जे अपन भौजी छलियै, हुनका ई बात बहुत खराब लगलै। तऽ जे भौजी हमर गोरका बौआ कहै छलियै, हुनकर एगो देवर रहथिन, ओ पढ़ल लिखल नहि रहथिन। तऽ हमर भौजी हुनका कहऽ लगलखिन पढ़ुआ बौआ। तऽ ओ एक दिन के दिन कहै छै, ओ हमरा पर आबि कऽ कहला जे बुझलहुँ, अहाँके भौजी जे छै से हमरा पढ़ुआ बौआ कहै छै, से हम मूर्ख छी तैँ ने हमर अपमान करै छथि। तऽ हम भौजी लग गेलहुँ, हम हुनका पुछलियनि जे अहाँ ओकरा पढ़ुआ बौआ किएक कहै छियै? बेचारा पढ़ल नहि छै, ओकरा अपमानित होइ छै। तऽ हम नहि कहै छियै, ओकर भाउज हमरा देवरके गोरुका बौआ कहैया, ताहि दुआरे हम पढ़ुआ बौआ कहै छियै। तऽ हुनका कहलियनि तऽ जाकऽ भाउजके गारि तारि पढ़लखिन। तऽ ई एकटा जे अइ से कखनो कालके ई तऽ वएह वाला गप भेलै, एहि हाथसँ करू, एहि हाथमे पाबि लिअ। आ दोसर क्वेश्चन जी, कुकुर वाला बड़ा चीज हम किछु सुनलियै, अहाँ सवारी तवारी करै छियै, की छियै एकर बारेमे किछु? एहन भेलै कि हम बचपनमे बहुत बदमाश बच्चा रहियै, बहुत बदमाश रहियै। हमर माय बहुत परेशान रहै। तऽ हम बाबूजी सङ्गे झारखण्डमे रहियै, तऽ एगो जगह छै सिन्हा, तऽ लोकसब चढ़ा देलक, कहलक कि तोरा तखन बुझबो जखन तू कुकुरके सवारी करी। तऽ हम कुकुर पर गेलहुँ चढ़ऽ लए। तऽ कुकुर पर जहाँ कि चढ़ गेली, कुकुर कहीं चढ़ऽ दिया, ओ हमर पैरके काटि लेलक आ पैरके काटि लेलक, खून बहऽ लागल। हम माय लग गेलहुँ दौड़ल। हमरा माय हमर बहुत बुझू जे तमसाह, बहुत हुनके अधिकार छलनि घर पर, बाबूजी बड़ा सीधा लोग रह छलाह। तऽ माय कहलनि जे ई की भेल? हम कहलियै कुकुरके, बाबूजी कहला जे कुकुरके भगा दहक, आ कुकुरके भगाबऽ गेलियै से कुकुर हमरा काटि लेलक। आब माय हमर बिना हमरा किछु कहने बाबूजीके जाकऽ 10,000 गारि पढ़लखिन जे अहाँ हमरा। बाबूजीके आश्चर्य लगनि जे गारि किया पढ़ै छै। जखन सब चीज भऽ गेलै तऽ बाबूजी कहलखिन गारि किया पढ़लहुँ? तऽ कहलियै अहाँ हमरा बेटाके कहलहुँ जे कुकुर रोमऽ गऽ, हम कुकुर रोमऽ गेलहुँ, गेल हमर बेटा आ जे छै से कुकुर काटि लेलकै। बाबूजी एला आर चप्पल खोलि कऽ ततेक चप्पल मारले जे स्मरण नहि अइ। बाबूजीके जीवनमे दुइए बेर हमरा ओ मारले, एक बेर ई मारले आ ओकर आब होइए जे ई कुकुर वाला जे प्रवृत्ति छै। तऽ कुकुर जेना पिटबो केला नहि। जेना एखन अहाँ भैया कहलियै जे ओ तो अपन सबके मैथिलानीके, एक्चुअली जे मैथिलानी छथिन से घरके पूरा परिवेशमे रखै छथिन, ढालै छथिन। तऽ अहाँके जे शादी भेल रहै तऽ अहाँ समयमे तऽ चिट्ठी पुर्जी खूब चलैत रहै, तऽ इच्छा है जाने के जे अहूँ सब चिट्ठी पुर्जी आदान प्रदान करियै? हमर विवाहक तऽ हम तऽ दिल्ली यूनिवर्सिटीमे पढ़ैत रही। प्रेम विवाह छलै की? नहि नहि, हम दिल्ली यूनिवर्सिटीमे पढ़ैत रही आओर हमर ससुर संस्कृतक विद्वान छलाह आ दिल्लीमे छलाह। हमर पत्नी पढ़ैत रहथि एम ए मे। तऽ ओ अयलाह तऽ हम संस्कृत, हमर पत्नी संस्कृतक छलियै। हम संस्कृत वालीसँ बियाह नहि करऽ चाहैत रही, हम साइंस वाला या अंग्रेजी वालासँ करऽ चाहैत रही। लेकिन हमर ससुरके जे पर्सनैलिटी, व्यक्तित्व जे छलनि हेँ, ओ एतेक नीक रहनि जे हमरा, हम एक्चुअली हम लव तऽ जरूर केलहुँ, ससुरसँ लव केलहुँ आ हुनकर बेटीसँ बियाह केलहुँ। हँ, तऽ तखने जे छै से अहाँके पूरा परिवेश भेलै। देखै छियै ने, एकटा प्रोफेसर आदमी केना जे छै से कॉलेजमे रहि कऽ आ प्रोफेसरके नहि कहि सकै छी हम, बहुत पैघ छथि, अहाँ सब बुझि जाइ छियै, अपने समझदार छथिन ने। सही बात छै। तेसर गप भैया ई जे जहन अहाँके बियाह भेल तऽ कहियो अहाँ गेलियै सासुर अथीमे एना बियाहसँ पहिले दियर बनि कऽ देखै लए? बहुत आदमी चलि जाइ छै दियर बनि कऽ देखै लए, तऽ कोनो रिश्तेदार बनि कऽ देखै लए अपन कनियाके? हम तऽ नहि गेलियै, कारण जे हम रही दिल्लीमे, दिल्ली यूनिवर्सिटीमे, आ हमर कनियो रहै दिल्लीमे, तऽ एहन तऽ नहि भेल। लेकिन हमर एकटा विद्यार्थी, मने जूनियर हमर, हमरा हॉस्टलके, ओ हमर गाँवेके छलाह। ओ अयला आ ओ आबि कऽ रातिमे ओ जतऽ हमर ससुरके मकान छलनि हेँ, ओकरा सामनेवला मकानमे ओ राति कऽ आबि कऽ आ सभटा हमर कनिआँके लिख देख देख कऽ गेला आर हमरा कहलनि जे लड़की बहुत सुन्दर छै, से अहाँके कोनो दिक्कत नहि हैत, अहाँ कऽ लेब। मतलब भरिया अहाँ रखने रही कॉलेजो में? हाँ, तऽ की करितहुँ, नहि करितहुँ तऽ केना काज छै। कहियो आम चोरबैके लेल मारि खेने छियै? आम चोरबाके लेल मारि नहि खेने छी, लेकिन दूटा घटना जे हम बतबऽ चाहै छी। हमरा घरके बगलमे दरवज्जा पर एकटा धात्रिकक गाछ छै, आँवलाके धात्री कहै छै मैथिली। तऽ ओ धानक समयमे जो लोक उसनै छै, धान उसनै छलैए, तऽ ओहिमे लोक धात्रियो उसनि लेलक। तऽ हमर एगो पितियानि छलियै, एहि बेर ओ मरि गेली, तऽ हमर मायके हुनकासँ हृदय हृदय लागल छलनि हेँ। तऽ हुनका हम कहियनि जे हमर धात्री अहाँ ओहिमे पका दिअ। तऽ ओ बहुत व्यस्त रहथिन, बहुत व्यस्त काज होइ छलैए। तो कहले जे एखन रुचो, एखन हम बादमे करबो। हम कहलियै एखने कऽ दिअ, नहि तऽ हम अथी कऽ देब। ओ नहि मानली। हम ओ जे टीनमे होइ छलैए, ओ एना कऽ जे खसेलियै, ओ तऽ भागि गेली, हमरा पैरपर ओ टीन खसि पड़ल आ हमरा पैरपर टीन खसि पड़ल, पूरा पैर हमर पाकि गेल। तऽ ई जे एकटा घटना अइ, पहिने तऽ ओहि समय कते दर्द भेल हैत कल्पना करू। एक महीना तऽ इलाज चलल छल। आब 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 लगैए जे ओ बड़ा मुश्किल काम छलैए। भैया, गामक परिवेशमे अहाँ पलल बढ़ल छियै, तऽ कहियो महींस चढ़ेने छियै की? देखियौ, हम तऽ गामक परिवेशमे बहुत नहि रहल छी आर हमरा दरवाजा पर महींस नहि छल, लेकिन हमर बाबूजीके पितियौत भाय छलखिन हेँ, हुनका महींस छलनि हेँ। तऽ बहुत तऽ नहि, लेकिन हमरा बुझाइए जे हम एक दू महीना जरूर महींस हम चढ़ेने। नहि, हम एहि दुआरे पुछलहुँ, दुनू आदमी गोर छी ने, ताहि दुआरे महींसो गोर होइ छै, तऽ पूछैके सएह हमर उद्देश्य छलै। हँ, हम अपना बारेमे कहितो छी जे हम काकवर्ण छी। एकटा होइ छै जे साँवला, आ एकटा होइ छै कारी, आ एगो होइ छै अतिशयकारी। तऽ हम अतिशयकारी छी। गाममे एकटा होइ छै देशी कौआ, एकटा होइ छै कार कौआ। तऽ हमर जे सीना ठोकि कऽ कहै छै, हमर जे चामक रंग अइ कार कौआ जकाँ अइ। कृष्ण साँवला छलाह, हम काकवर्ण छी। अहाँ भैया बहुत सारा रिसर्च करै छियै। एकटा कनि निसंगर प्रश्न पर अबै छी। अहाँ बहुत सारा रिसर्च वगैरह करै छियै, पर हमरा जतऽ तक पता है किछु दिनसँ मैथिलीमे, किछु सालसँ एलहुँ हेँ। 2017। 17सँ। तऽ ओ मैथिलीके सफर केहन रहल अहाँके? ओहिके अपेक्षा, दोसर लैंग्वेजके पर वर्क करैके अपेक्षा मैथिलीमे वर्क करैमे कते अहाँके कठिनाइ या किछु? देखियौ, मैथिलीमे काज केनाइ आओर मैथिली भाषामे काज केनाइ अलग अलग चीज छै। ई जे हम कहब जे 2017सँ हम मैथिलीमे काज करै छी, गलत छै। मैथिली भाषामे 2017सँ हम लिखऽ लगलहुँ, आओर मैथिली तऽ जन्मे लेने छी ओहि धरती। किछु मैथिली लए एहन अहाँ भविष्य लए सोचने जे हम वर्क करी, मैथिलीके लेल पर किछु करी? हम यूनेस्को के लेल आ 1999 ईस्वीमे सौराठ पर एकटा हेरिटेज विलेज, स्कॉलास्टिशियन विलेज, विलेज विद्वानक गाम, विद्वानक गाँव, विद्वानक गाँव के विलेज मतलब कहल जाइ के छै। रूपमे ओहिमे हम काज केने रहियै। 144 पेजके रिपोर्ट लिखने रहियै आओर हमसब 100 गाँव पर काज केने रहियै, जाहिमे ओ एकटा मॉडल गाँव रहै। ओहिमे रहै जे सौराठ पर हम किछु काज करी। ओकर बाद जे बिहार सरकार जे छै से हेरिटेज रूट बना रहलै है, और हेरिटेज रूट में 8 तरह से बिहार के जोड़ल जा रहलै है। ओ रूट छै जे सिख रूट, अगर अहाँके बुझल है जे गुरु गोविंद सिंह के जन्म भेल जे छनि से पटना भेल। पटनामे। तहिना छै बुद्धिस्ट रूट, गौतम बुद्ध वाला, तहिना छै जैनिज रूट, तहिना छै शिव एंड शाक्त रूट, जो उच्चैठ भगवती शिव शाक्त के किदन कहै छै, ओ कल्ट छै। तहिना छै रामायण रूट, जे सौराठ कहल जाइ छै। सौराठके मतलब होइ छै सौराष्ट्र के ओकर अपभ्रंश छै। सौराष्ट्रके बगलमे धनुष राखल गेल रहै, एकटा गाँव छै धनखी। सीता मंगलवनीमे रोज फूल लोढ़ऽ लए जाथिन, कहै छै मंगरौनी जे छै से मंगलवनीके अपभ्रंश छै। सीताके जे धनुष यज्ञ भेलै तकरा देखऽ लए 7 लाख आदमी आयल रहै, तकरा एकटा गाँवमे राखल गेल रहै जकरा सतलखा कहै छै। तऽ एहि तरहसँ हमरा बुझऽमे आयल जे रामायण रूटसँ, सर्किटसँ पूरा मिथिलाके जोड़ल जा सकै छै, दरभंगासँ लऽ कऽ सीतामढ़ी तक आओर एक्रॉस इंडिया नेपाल तक, आर बहुत तरहके रूट छै। नहि तऽ जेना भैया कहलखिन हेँ तऽ एकटा चीज हम सूफी सूफी हाँ, रूट छै। हाँ, सूफी रूट छै, हम सएह कहै वला छलहुँ। एकटा आओर प्रश्न जे अहाँसँ शायद पूछनाइ बेहतर रहत, बहुत आदमी हमरा कहबो केला जे मिथिला पेंटिंग अपन विश्व चर्चित छै और अधिक समय ओ विवादमे सेहो रहै छै, तऽ एकरा कोन तरहसँ अहाँ देखै छियै या एहिपर कोन तरहसँ वर्क कयल जाय? देखियौ, विवाद निरर्थक छै। अगर मिथिला विवाद इएह छै जे मिथिला पेंटिंग किया नहि कहल जाइ छै, मधुबनी पेंटिंग किया मधुबनी कहल जाइ छै? पेंटिंग। तऽ ई निरर्थक विवाद एहि दुआरे लगैए कि मधु अगर मिथिला पेंटिंग के नाम पटना पेंटिंग रहितै तऽ ई विवाद सार्थक छलैए। कारण जे मधुबनी कतऽ छै? मिथिलामे छै। मधुबनीके मतलब की होइ छै? जंगल ऑफ हनी, मधुक वन, मधुबनी। ओ कतऽ छै? मिथिलाके हृदयमे छै। तऽ मधुबनीके नामसँ अगर ओकरा, ओकर नाम तऽ मिथिलो पेंटिंग नहि छै, ओकर नाम तऽ कोहबर घर छै, ओकर नाम तऽ लिखिया छै, ठीक छै कि नहि? फेर मिथिला किया? अगर हम एतऽ बजबै छी मिथिला पेंटिंग किया, तखन तऽ ओकरा मैथिल पेंटिंग कहियौ। बहुत गोटाके इहो कहब छनि जे मिथिला पेंटिंग नहि कहि कऽ मैथिल पेंटिंग कहियौ, कारण जे मैथिल द्वारा बनायल जाइ छै। आब बहुत गोटा एहन छै जे मैथिल नहि छथि, ओ बनबै छथि, तखन एकर की नाम हुए? सोलापुर के सोलापुरी चप्पल जे है, कोल्हापुरी चप्पल जे के चप्पल जे अहाँ नाम सुनने हेबै, अहाँके बुझल अइ, कोल्हापुरी चप्पल जतऽ बनै छै ओ महाराष्ट्रमे नहि छै, ओ कर्नाटकमे छै। लेकिन कोल्हापुरी ब्रांड एतेक बढ़िआँ भऽ गेल छै जे कर्नाटक वाला ओ नाम नहि हटबै छै, कारण जे ओकर नाम पर बिकाइ छै। मिथिला पेंटिंग नीक छै कि मधुबनी पेंटिंग नीक छै? एहिसँ बढ़िआँ ई छै जे ओहि पेंटिंग पर आर कतेक कयल जाय, ओहि पर शोध कतेक कयल जाय, जॉब अपॉर्चुनिटीज केना कयल जाय, मिथिलाके गाम घरके केना सुसज्जित कयल जाय, मिथिलाके म्यूजियमके रूपमे केना कन्वर्ट कऽ देल जाय, बाहरके लोकके केना अट्रैक्ट कयल जाय, ई सब एरिया भऽ सकै छै। रंग सुयोजनके गीत भऽ सकै छै। मिथिला पेंटिंगके मैथिली लोकगीतमे कतेक चर्चा छै। तुलसीदास कहै छथिन बनै न बरणत नगर निकाई, ई मिथिला पेंटिंगके चर्चा छै। तऽ एहि तरहके बहुत ठाम छै। किदन कहै छै, कुसुमित कानन कुंज बसी नयनक काजर कैल मसी, कि किदन कहै छै, नायिका जे छै से अपन आँखिक काजर के स्याही बना कऽ आ ताहिसँ ओ पेंटिंग करै छै। तऽ एहि तरहके किदन कहै छै बात पर छै, ई तऽ निरर्थक प्रश्न। हँ, तहन तऽ छै जे किछु मैथिल सबके होइ छनि जे नहि कोनो बातमे लागल रही, तऽ बहुत आदमी हमरा एहि बातसँ अस्वीकार अस्वीकृति व्यक्त कऽ सकै छथि, ओ महत्वपूर्ण नहि छै। महत्वपूर्ण ई छै जे मधुबनी मिथिलाक जगह छै, मधुबनीके नाम पर छै, तऽ कोनो हर्जा नहि छै। नहि, बहुत आदमीके प्रश्न छनि। देखियौ, हमसब किछु निशानगढ़मे जा रहल छी ने, एखन इहो सब तमसा जेता, तऽ बड़ा गहीर जा रहल छथि सब। भैया, अहाँके जहन बियाह होइ छलै तऽ परिछनि कालमे जे रसगुल्ला खाइ लए दै छै तऽ अहाँ ढोबसने रहियै? हम ढोपसने एहि दुआरे कहलहुँ जे कनि फनी वे। हमरा तऽ रसगुल्लासँ ओते ज्यादे अथी नहि अइ, लेकिन जखन हमर विवाहके बात भऽ गेलै, हमर साउस हमरा देखऽ लए अयली, आ साउस जे हमर ओ स्वरूप देखलनि, हमर कारी रूप, तऽ ओ एक हिसाबसँ मूर्छा खसली। आओर ओ कहै छै ने, हम नहीं आज रहब एहि आङ्गन जो बूढ़ होयत जमाय। हमर कारी स्वरूपके देख कऽ ओ बड़ा घबरा गेली आ जाकऽ हमरा ससुरसँ बहुत झगड़ा केलथि जे हमर एतेक गोर बेटीके एतेक कारी प्रचण्ड लड़कासँ अहाँ विवाह करा रहल छी। तऽ हमर ससुर कहलखिन जे ठीक छै, एखन ओ कारी लागि रहला है, काल्हि ओ अहीँके सबसँ प्रिय भऽ जेता। तऽ ओ हमर बादमे हमर सारि कहलक जे एना एना माँ अहाँके बारेमे बाजल रहए, लेकिन आब ओ कहै छै जे एहन बात नहि बजलहुँ, लेकिन बात वएह रहै, आब हमरा बड़ स्नेह करै छै। एकटा शायद जे हम प्रश्न करब ओ अहीँसँ कऽ सकै छी, अथीसँ नहि। सूर्य आओर नारीमे की समानता होइ छै? कथी में आ नारी में? सूरज, सूरज देव आ नारी में की समानता होइ छै? ई मुकुंद कुमार जी के एकटा प्रश्न रहनि, हमर सबके एकटा श्रोता छथि। तऽ हमसब एकटा रखै छियै जे अगर अहाँके पास कोनो फनी वे अइ तऽ हमरा लग कऽ सकै छी। तऽ हुनकर प्रश्न रहै जे सूरज आओर नारी में की समानता छै? सूरज नारी में ई समानता छै जे जेना सूरज जे छै से धाहो दै छै। नहि, दू अहाँ दू शब्द में उत्तर देबै। जेना सूरज जे छै सबके झरकबैत रहैया, नारी जे छै से एक मजाक में लेब, सीरियसली नहीं लेब। हाँ, नहीं। नारी जे छै, भौजी, अहाँ जे छै सीरियस पर नहि जायब। आ नारी जे छै से अपन पति के किदन के जे झरकबैत रहै छथि। टुनटुनायल घंटी टुनटुनायल किछु। वएह नारी के फोन आबि गेल। देख लियौ, नहि नहि, हम ताको नहि सकै छियै हमसब हुनका तरफ। ओ होइ छै कहियो भैया नहि, एहि दुआरे जे छै से भौजी अहाँ जे छै से रोटी देबनि भैयाके खाय लए भोर खन कऽ। एहि प्रश्नसँ कहियो अहाँ जे छै से भैया एहन घटना घटल जे कतहु जाइ छियै आर अहाँके संगे तऽ बहुत आदमी सेल्फी लैत हेता, तऽ किनको संगे अहाँके डेट पर जायके मोन होइया कोनो हीरोइन संगे? आर अहाँके समय देल जाय एक दिनके तऽ कोनो हीरोइन संगे अहाँ डेट पर जेबै? हँ, हमरा तऽ रेखा जे छै, रेखा ओ हमरा से ऊपरमे पैघ छथि, लेकिन हम कहै छी अगर रेखा संगे हमरा डेटके मौका भेटय तऽ रेखा संगे हम जायब, कारण जे हमरा भारतीय परिवेशमे ओतेक सम्पूर्ण सुसज्जासँ भरल, सौन्दर्यसँ भरल कोनो कलाकार नहि। नहि, आब तऽ एज के सेहो फैक्टर नहि छै। प्रियंका निक के देख लियौ, 12 साल के छै। आ अहाँ सब जे छै से मजा अबैया ने अहाँ सबके? देखियौ ने, बहुत चीज खोदि खोदि कऽ हमसब पुछबनि। चटैये लए आयल छियनि हाँ, तऽ नहि कोनो- चटबै। नहि हाँ, कोनो- तऽ भैया अहाँके एहन कोनो घटना जे खाना खाइत रही आ एक बैग जे याद आबै तऽ पेटमे दर्द करऽ लगा सोचि कऽ हँसैत हँसैत कोनो एहन घटना घटल जेना गाँव घरमे होइ छै बूढ़ा सब कहला हो हमरा तऽ रातिमे भूत पकड़ि लेलक तमाकुल मङ्गैत रहए बहुत तरहके होइ छै एहन कोनो घटना अहाँके हमरा एहन एकेटा घटना याद है कि एगो लड़की रहे माने हम जे सिमडेगामे रही तऽ एगो मियाँ जी रहथि तऽ मियाँ जी रहथि तऽ ओ हुनकर काज रहनि जे जतेक छागर सब कटै तऽ ओ काटि देथिन आ हुनका हरेक छागरके 4 आना 8 आना भेटै। तऽ हुनकर एगो आदत रहनि जे हुनका जे केओ कहनि जे मामू तऽ ओ लोकके मारल लए गारि पढ़ल लए जाथिन। तऽ हमरो पता चलल तऽ हम कहियै हे मामू, तऽ ओ बाबूजीके आबि कऽ कहलखिन जे अहाँके बेटा हमरा मामू मामू कहैए। तऽ बाबूजी कहलखिन जे अहाँ चिन्ता नहि करू, आब एकरा अहाँ जवाबे नहि दियौ, अपने चुप भऽ जायत। तऽ हम गेलहुँ, मामू कहलियनि, बेचारे चुप रहला। फेर कहलियनि मामू, कहलनि नहीं तुमको कुछ नहीं कहेंगे, हमको मनेर साहब बोल दिए हैं कितना भी मामू मामू कहते रहे कुछ मत कहना। तखन रही तऽ बदमाश आ अरेर गाँव अरेर गाँव सबके पता है, अरेर गाँव बड़ा आँखिमे रखबे नहि करै छै अरेर गाँव। तऽ रही बदमाश अरेरक रही तऽ भेल जे किछु कहल जाय तऽ एकटा करची लऽ कऽ एना कऽ हुनका खुचेर देलियनि आ कहलियनि जो न कहे अब्बू का साला। जहांगीर कहलियनि जो न कहे अब्बू का साला, वो बड़का बोल्डर लगा आज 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 मिश्रा का बेटा तुमको मार ही डालेंगे। आ वो जे छै से हमरा आगा आगा हम आ पाछा पाछा वो बोल्डर लेने जाइत, बोल्डर लेने जाइत। फेर हम भगलहुँ कहुना कऽ, भगलहुँ कोना कऽ तऽ किदन की छै बाबूजीके पता चललै तऽ बाबूजी हमरा पकड़ला आ साँझमे ओकरा बजेलखिन आ कहलखिन जे बोलो मियाँ जी क्या करे आज इसको हम काट दे। तऽ ओहि आदमीके आँखिसँ नोर खसऽ लगलै आ कहलकै हमर पिताके कहलखिन जे अहाँ एकरा किछु नहि कहियौ। तऽ किया? तऽ रोज हमसब तऽ अनाथ जकाँ छी, रोज खादी भण्डारके सामनेमे सुतै छी आ जखन सुति रहै छी तऽ 15-20 आदमीके रोज रातिके एक कम्बल ओढ़ा दैए, तऽ एकरा जे अहाँ मारबै तऽ काल्हिसँ हमरा कम्बल के ओढ़ा देत। ई बात तऽ तऽ जहन हम कनि नमहर भेलहुँ तऽ हमरा भेल जे ई बहुत बड़का गलती काज छलए, हमरा नहि कहक चाही। लेकिन ओकरामे एकटा अलगे आनन्द छलै मामू का, ओ याद अबैया कखनो काल के जो मामू कहिए आ जो ने कहे अब्बा का साला, ई जहन कहिए तऽ ओहि पर जे ओ जोश। एना दिल्ली में पुलिस सबके मामू कहै छै तऽ ओहो लाठी लऽ कऽ पाछा दौड़ै छै। स्कूल से कहियो बंक केने छियै, भागल छियै? स्कूल से हम शुरू शुरू में स्कूल से भागे के कारण हम झारखंड गेलहुँ। हमरा गाँव में एकटा बेसिक स्कूल छै, ततऽ हम जाइ तऽ घर से, हाँ हाँ, तऽ जाइ तऽ घर से कनिक आगाँ गेलाके बाद एकटा मंदिर रहै। तऽ हमसब 3-4 गोटा रही तऽ हुए मास्टर मारत तऽ हमसब की करियै जे अपन ओहि मंदिरमे बैस गेलहुँ आ दिन भरि रहलहुँ आ साँझमे फेर अपन गाम चलि गेलहुँ। आ हमर एकटा पितियोत बहिन रहए, ओ कहै कैलाश काकीके, हमरा मायके सब कनिया काकी कनिया काकी कहै छलैया। तऽ कहलकै काकीके पता चलि जेतौ तऽ काकी तऽ तोरा मारबे करथुन, हमरो सबके मारे। हम कहलियै अगर कहली तऽ तोरा हम काटि देबो कुटी कुटी। आ ओ बेचारी डरे हमरासँ, हमरासँ उमरमे 4 मास पैघे रहए लेकिन ओ बजै नहि। एक दिन ओकरा नहि रहल गेल, ओ जा कहलकै कनिया काकी तऽ की तऽ कैलाश तऽ अपने नहि जाइए, हमरो सबके स्कूल नहि जाय दैए, अगर अहाँ हमर नाम कहबै तऽ मारि देब। तऽ हमर माय कहलकै जे तू निश्चिन्त रह, आइ जो हम जेबो नहि करबो, काल्हि हम पहुँचब। हम अपन ओहिना हम गेलहुँ, अपन ओतऽ बैसल माँ हमर झाड़ू खर्रा एकटा होइ छै खर्रा लऽ कऽ एली आ देखले जे हमसब ओतऽ छी। माँ हमरा ओतहिसँ खर्रा सब मारैत मारैत स्कूल लऽ गेली। हमरा से मारली से मारली, मास्टरके कोनो कर्म बाकी नहि रखलखिन। आ मास्ट माने माँ मारली से मारली, मास्टर से अलग मारलक। आ ओ मने बंक वाला जे अहाँ बात कहलहुँ हेँ तऽ ओ याद आबि दे जमगिज्जर उड़ा देलखिन कि खूब मारि के बुझोरी। भैया इएह सन्दर्भमे एकटा आओर प्रश्न, अहाँ तऽ देश विदेश सबठाम जाइते रहै छी, खन दिल्ली खन मुम्बई लंदन तऽ जेबेमे, तऽ कहियो एहन भेल जे भाभी हे अहाँ ई प्रश्न नहि सुनबै जे भाभी संगे चोरा के से डेट पर गेल रहियै? सच बजबै भैया। देखू विवाह के पहिने जे गेल हेबै, विवाह के बाद हम बड़ा समर्पित पति रहल छी और बहुत मित्र सब रहल छै, ताहि दुआरे ई बात आब भऽ सकै छै हमर मुँहो कान दुआरे केओ डेट पर तैयार नहि भेल होतै, एकटा इहो कारण भऽ सकै छै। नहि नहि, मुँह कान तऽ ओहिसँ एकटा कहावत छै, पर एक्चुअलमे अहाँ बहुत सुन्दर छी, ई चीज अहाँ मानियौ। श्यामला अपना सबके तरफ कहै छै। नहि नहि, ओ तऽ हम कहलहुँ ने, ओ जे हम श्यामला अहाँ श्यामला छी, हम तऽ ओहि कैटेगरीसँ ऊपर छी, हम तऽ कागवर्णी छी, कहलहुँ ने। हमहूँ तऽ से कागवर्णे मे सँ छी भैया। तऽ एकटा निसंगर अहाँ लग लास्ट प्रश्न, अहाँ लग शायद खूब चटलहुँ, तऽ एगो चीज अहाँके जे छै से आगामी कार्य योजना मैथिली लऽ कऽ या हिन्दीमे जे किछु करऽ चाहै छियै जे अहाँके श्रोता सबके नहि बुझल होइ जे अहाँके चाहे वाला फैन छै? हम मैथिलीमे लऽ कऽ 2-3 टा काज करऽ चाहै छी। एकटा तऽ मिथिलाम कऽ कऽ एकटा हम बनबऽ चाहै छी पूरा इन्साइक्लोपीडिया, जाहिमे पूरा मैथिलीके जतेक शब्द छै, ओकर जे व्यवहार छै, ओहि शब्दके ओकर फोटो होइ, ओकर स्केच बनै, ओकर वीडियो बनै, ओकर किदन कहै छै मैथिलीमे ओकर हिन्दी इक्विवेलेंट, ओकर इंग्लिश इक्विवेलेंट, ओकर यूज, ओकर ऐतिहासिक, ओहिमे जे मानि लिअ हर छै तऽ हरमे केना केना परिवर्तन एलैए। आइके हर अलग छै, आइसँ 20 साल पहिनेके हर अलग छलैए, ओहिसँ पहिनेके हर अलग छलैए। ओकर बनाबऽके प्रक्रिया, ओकर एक एक अवयवके के किदन कहै छै दृश्यमान केनाइ, एहिसँ ई हमरा बुझाइए जे मैथिलीमे नहि छै। अगर ई भऽ जेतै तऽ कमसँ कम जे मैथिली साहित्यके बहुत शब्द सब उड़ि गेलै, जेनाकि फेच, फेच कहै छै जे पागके जे अथी करै छै ओकरा फेच कहै छै। तऽ एहन एहन शब्द सब छै, एकरा अगर अहाँ डायग्रामसँ बुझा देबै तऽ ओ शब्द जे छै से मरतै नहि। ई डायग्राम से पूरा हम कोशिश करू। आ कनि द मैथिली के श्रोता लए अहाँ नहि किछु कहबै? इएह जे ई सब युवा छथि, दुनू युवा छथि आओर बहुत बढ़िआँ काज कऽ रहल है। जीवनमे सबसँ मुश्किल काज छै हँसनाइ आ लोकके हँसेनाइ। शोधक आदमीके अगर अहाँ हँसबाक लेल बाध्य करै छी, आइके जीवन जतऽ लोक घुटि घुटि कऽ प्रतिस्पर्धामे, ईर्ष्यामे, दोषमे मरि रहल अइ, जरि रहल अइ, हार्ट अटैक भऽ रहलैए, ब्लड प्रेशर भऽ रहलैए, 10 प्रकारके बीमारी भऽ रहलैए, सिजोफ्रेनिक भऽ रहल है, ओहन स्थितिमे अहाँ लग अगर युवा जिनका पर देश संसार भविष्य निर्भर करैत अछि, ओ अगर अहाँके हँसाबऽके प्रयत्न करैत छथि तऽ ओ निश्चित रूपसँ धन्यवादके आशीर्वादक पात्र छथि। अहाँ सब बहुत बढ़िआँ काज करै छी, अहिना बढ़ैत रहू। अहाँ सब चाही बस सहायता। बहुत बहुत धन्यवाद मैम। तऽ अहाँ सब देखलियै, ई छलै डॉक्टर कैलाश कुमार मिश्र, जिनका हमसब बहुत चटलियनि, बहुत हमरा सबके सहयोगो केला और अहिना हमसब नव नव पाहुनके चटैत रहबनि और अहाँ सब देखैत रहियौ पाहुन सबके केना चटै छियनि। तब ताबे तक लए अहाँ सबसँ हम विदा लै छी। धन्यवाद।